तो कहै छियो तू हमरा माथा पर चढ़ल छै त माथा पर चढ़नाइ जन छै उतरनाइ हम जन छै फेर करबा बदमाशी हां जे जे कहबो सहायता करबी कि नहीं तू नहीं करबे हम कहै छियो करबे करबे तू एक नंबर के तू छी अखन अखन मन लागो कि नहीं मन लागो कि नहीं फेन परेशान करबे नहीं हमरा चाहे मतार के गांव समाज में केकरो गलती भ गेलै कोइल दाना हमरा जतना औकात रहते ततने देबो ना पायन के दियो ओ खून जाम भ गेलै हाथ में खून जाम भ गेलै लॉरी है हाथ दे तो बन गेल कथी भेलै कथी भेलै कथी भेलै पूछो ना अपन दुलरुआ के बड़ दुलार कर छियै ना अहाँ के त ओहिना मिर्गी चढ़ल रहैया बुझलियै कि नै खौत कतौ झाड़ैत रहै छियै हे उमर कथी चलैया गेलै अहाँ के क्या लगे कथी हमर बेटा केलके कथी जाले एकरा पाती पाती दगबे न ताले ने एकरा छोड़बे कहबै हमरा अहाँ कथी केलके हमर बेटा जे अहाँ के त मिर्गी चढ़ल या कथी केलके से सुनबे हमरा कहे मोटरसाइकिल हमरा किन दे हम कतऽ से किन दिए है हमरा ओते क्षमता अखनी है मोटरसाइकिल चढ़बला उमेर भेले ओकर लाइसेंसो बंदे कर त तहिने ते धिया पुता के समझा के कहै छियै कि गाय भैंसी से केकरा पीटै छियै आँ हम अपने एकरा मारि बैठै छियै हां समझे वाला है उ समझे वाला है छोरा के कोरे दीदी हम मौस ने साइड मारत मारत खा गेल ग मौस सारा दुआ खोले दे हमरा खोल भूखले रहत तोरो दगबो हम खोलिए तू देखै छी कोनो ए आराम से खोला मारवा लागते लागत सारा दुआ ठीक भ जबी तू कहियो सुधरे के नाम नहीं ले कहियो नहीं कहियो नहीं सुधरबे हम आय एगो बात सुन ला बाबू तू हमरा मारला है ना आई के बाद तू नहीं पछतैला ना तो हमरो नाम नहीं अर्जुन देखै छियै कि हम पछतेबै ले ना धमकी देलकै सब ते तोहर मन बढ़ा दो आई के बाद अगर कुछ भेलै आ कुछ कहलकै हमरा देले कहले त ना तू देख लियम की करबो तोरा अब कथी करबो छोटे से भए गेलै छोटे से भगले छोटे मन बढ़न छी ते दुआरे ना भगले अभी सिखा दै छियै ग मुंह लगल जवाब देला ले ना सब ठीके छै घर में एकटा हमही छी बेकार जहिया से गहूम के दौनी भेलैया भूसा खेते में आ पानि तानि पड़लै कि बस सब भूसा खेते में सिर जेतै आ ई छौड़ा जहिया से बियाह भेलैया घरे में रहै छै कैला घर से निकलतै रहतो सब घरे में हमरा जे लिखल है से तो होबे करतै भैया छ हां हम तो तोरे घर दिसन चलल छलियै ग की हमरा छोरा के देखलह ग नहीं ओ 2 दिन से उ गायब है कतऽ गेलै कतऽ ने कोनो थाहे पता नहीं चले हम तो नहीं देखलियो कतौ नजर पर नहीं चढ़ल हमरा हमरा बुझायल ग जे पोठिया संगे ओकरा बेसी साथ घात रहे ने हाँ। तो कहीं तोरे वही होते तो कहै छौ 2 दिन से गायब है आ 4 दिन से तो पोठिया घर ही है देखै छौ जे पड़तै तऽ गहूम के भूसा भीज जेतै उ समटा के ई घर से निकलबे नहीं करै छै छोरा गेलै तऽ गेलै कतऽ तू छोरा के मारपीट केने छौ की मारपीट कहाँ केलियौ ई गाड़ी ला उ झगड़ा करै छलै अच्छा तो एक दू थप्पड़ देने रहिए भेलै ने हैं आइ काल्हि के धिया पुता के ओहो बड्ड भऽ गेलै बात कहबहो से तऽ सहबे नहीं करतो आ तो दू थप्पड़ मारिए देलहो हम क्या नहीं गेली उ भागिए जेतै अच्छा ठीक है तू जा कनी हम पछबरिया टोला दिसन देखै छी देखो देखो तो करो कुटुम्ब में खोजियो हो तो कहीं वही सब में हेलो माय गाय कहली अर्जुन गेल छौ ओतऽ नहीं गेल हौ कथी कहियो my छोरा 2 दिन से गायब है घर से क्या गेली कतऽ गेलै नहीं गेलै दिल्ली गेलै कि पंजाब गेलै कतऽ गेलै छोरा कोन हाल में हेतै नहीं हेतै की कहू my हमरा बहुते टेंशन भऽ गेलो ताकलियै ग सबठा फोन केलियै मामो सब ला फोन केने रहियै ओतौ नहीं गेल है हे सुनू ना अइया अहाँ रुकू आ घर के की केना माहौल है से हम देख के अबै छी आ हे जाबे तक ला नहीं बोलायब हम ताबे तक ला नहीं आयब ओहि कात में खाड़ भऽ जाओ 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 मैं हम फोन रखै छियो होतै ले गोर लगै छु my बेटा रा चल कतरी सुगा आय कतऽ रहली तू 2 दिना से कतऽ रहली आ नहीं रहली से अभी तक कहे के वक्त न हो बाबू घरे में हो न है न हो घर में आय रो ई कथी हो मंदिर गेल छला गा? हां my गेल त छली मंदिर। हां मल्लो मंदिरे में पेरहलकू आ हमहु पेरहलिया आ प्रसादियो लेलु। भगवान के पहिरलिया आ केकरा पेरहलिया से देखा दै छियो। ये आओ ना आओ ना कथी है चलती आ। अरे माई है गोर लागू आशीर्वाद दे ने माई। के है से? आई के के है से नहीं देखे छी तू हमरा साफ साफ कहबी कि दियो धइले चमेटा। आई के तू एतबो नहीं बुझी छी ओकरो गर्दन में मल्ला हमरो गर्दन में मल्ला त बात बुझ ना। हम नहीं बुझली ना फरछा के कह। कहियो। हां ई तोहर पुतहु हौ। पुतहु तू ककरा बेटी के घर उठा के लावली हो? हां एकरो बेटी है त आखिर है त हमरे घर वाली ना आ तोहर पुतहु ना। लेकिन माई एगो बात कहै छियो तोहर दुख हमरा देखल नहीं जाय छलुआ तोरे सुख खातिर कैलू आ हमहू कनिका अपन सुख खातिर कैलिए। तू अपन कोन सुख खातिर कैली रा? तोरा जे कहै छलियौ मम्मी कपड़ा धो दे खाना गरम क दे ई क दे त क दै छलिए। कर नहीं दै छलियो त? नहीं आरा इसी करै छले आ तू ही कहता तोरे हम कते दुख दीती सब दिन। हां वो बात बेटा तू ठीके कहै छी। आब चल रहलै त आब इहे खींचती ना सब चीज हमर सेवा इहे करती ना। हां my अहिए खड़ा कइने रहब कि घरो में ल जाब? अच्छा ठीक है हम तोरा घर ल के जाय छियो। ल जाही। अरे बेटा कथी तोरा हमरा त ठीके छे। हाँ। लेकिन तोहर बाऊ ई शादी के नहीं स्वीकारतो ग हमरा त उहे चिंता हो। त नहीं स्वीकारते त की भ गेलै भिन भ जबै तू त रहबे ना साथ में। सरदवा त तू भिन भ जइबे त हम सब अकेले रहबे दुनु प्राणी घरे। त कथी कहै छी हमरा? मारबो प्याना ठीक क देबो। चल बहुरिया चल। हमहु आबै छी रुक ना। तू बाहर रह बाहर रह ना। आ कनिका आबे दे ना। रे पटिया। हां काका सुन त अरे ई गप कहता अर्जुन के साथी और के सब है? हम छिए तोरा अलावा और नहीं कोई है? है दू तीन गो। सगतर खोज लेली कतो थाहे पता ओकरा न लगे है। अर्जुन तो चले लो कनिया के लग के घरे। कथी? एगो कनिया छला अर्जुन छला। कनिया? हां लावा हमरा बात पर विश्वास नहीं है तू घरे जेबा त अपने देखबो। तो अखनी ओकरा संग के बियाह करते? करे वाला कल है ने। देखी छोरा झूठ जे बदला तो थुतना हम तोड़ देबो। साचो कहै छियो। नहीं घरे गेले? हां हमर पुतवा त हमर बेटो से सुंदर है छोरा के कत्ता मिल गेलै एते सुंदर। पकड़ हम गोर हाथ सब धो के अबै छियो। होते बेटा जा धो लिया जा। आये आय अर्जुन आयल घरे? अरे की ये अर्जुने ना एक गोटे के लओ गेल है। एक गोटे केकरा ल कहले? हां दुई गोटे से आइल है। ई त दुई गोटे से आइल त एगो के है? के आय के पुतवा। कथी? हां पुतवा। हां मतलब बियाह क कहलिए? हां बड़ सुंदर लड़की है बड़ भाव स्वभाव छो ओकर। बड़ सुंदर लड़की है। हां हम घर में आब नहीं रह देबे ओकरा। किया? दुनू के भगाओ जल्दी। आब धिया पुता कए लेलकै त कना के पठा दिया? पहिले ते से उ आवारा लोचा जका घुमै छलिया आ ऊपर से बियाह कर लेलकै पढ़े लिखे नहीं छलिया आब त और उ सत्यानाश करते पूरे घर के बर्बाद करते। अहाँ त उनके सोचै मन रहै छियै। अहाँ जे लाठी ला के अर्जुन के खेते खेते खेहारै छलियै आब नहीं खिहारऽ पड़त आब त ओकर घरे वाली ओकरा कंट्रोल करतै। हां जना जना घुरेतै ओना ओना घुरतै। हां हां बड़ खुश छै आ दुनू मिल के मुंह लगा के थुरतौ त इतना तू बुझिए। तो बड़ संस्कारी है अहाँ देखलियै नहीं ने तै बजै छियै ना बोला दू देखबै मुंह। हम नहीं देखबै मुंह। सुनू न कहै छी अहाँ एते चिंता नहीं करू चिंता बाबू चल अइलह गोर लगै छियो। गोर लगै छै? हां हमर गोर टूटल है। आई के my बाबू के ले ना बजी है। हम केले ना बजै छियै हमरा त दिमागे नहीं। आयो बाबू एगो बात कहता तू आइ निकाल त हमर बियाह जरूर करैत हो। हाँ। करैत हो कि नहीं? तो ऐसे निमन हम अपने से क लेली नहीं तोरा टेंशन भेलो नहीं भोज भात पड़लो नहीं कुछो भेलो त और बढ़िया हो ना। देखै छियै बात कि नहीं? निमने त कहे निमन निमन काहे कष्ट त नहीं देलियो ना। बुझै छियै दू दुनू मतार बेटा मिलके घर के बर्बाद करबी। ले रह तू सब हमरा जादे घुमै ला। हो हो बाबू आई गे बाबू केला ये ना कोरी केला ये ते पिताइल है। छोड़ ओकरा टेंशन भ गेलै बुझलिही ओकरा हम समझा देबै आ तू चिंता नहीं कर जो घर है न न धऽ दिए कोठी पर। अरे बा कहिया पानि पड़तै सोझे रौदा झड़क। शिवा भाई कतऽ जाइ छ पैसा कतऽ रहै छ परेशान तू हटुआरी? परेशान केना नहि रहू भैया हो। कतऽ चलला है भर? कतऽ चलिए ओनाहिते घूमे फिरे ला निकलि गेलियै। साफे घर पर निमने नहि लगे कथी करू बैठल। मर तोरी भला करो के कैला नहि निमन लगै छौ? अच्छा एकटा बात कह, नया नया पुतोहु आयल छौ, मानै छौ कि नहि? तोरा माने ह कि नहि? तोरा तऽ नया छौ लगा। हम तोरा कहै छौ तो हमरा कहै छा। ओ कथी नया नया पुतोहु अखन के युग केहन है, केकर पुतोहु मानदान करे से कहता? या बेटा बियाह केलक आ रहे ससुराल में ओगर ने दुनू प्राणी आ सगरे हाथ गोर झड़कबैत रहै छ से हम नहि देखै छियै। से तऽ है, लेकिन तैयो हमरा भेल जे कहीं हमरा पुतोहु से तोहर पुतोहु निमन होतो। निमन होतै केना? नाइनटा से हमर बेटा तोरे बेटा संगे रहलै आ जेनाहिते जेनाहिते तोहर बेटा केलका तेनाहिते तेनाहिते इहो केलकै, केना होतै निमन तू ही बताबऽ। एकटा बात कहै छियौ हम, हमर पुतोहु है बड़ बढ़िया, हमर बेटे ही खराब। हमरा बेटे के चलते हमर पुतोहु नहीं निमन, बुझलह? ई घुरि फिर के खाली ससुराइरे जाइ छै, ओतै रहै छै, तऽ तोरा ओना नहि ने जाइ छौ। बस कहै छह ने पुतोहु है बड़ बढ़िया बेटे है खराब, तो बेटा नीक रहतै तऽ पुतोहु नीक होबे करतै। तब अखन तऽ हमर नये एलैया, हम अखन तऽ नहि बुझलियै केहने केहने नीक है कि खराब है, लेकिन हमरा शंका कतौ ने कतौ मारिय कैला तऽ जे जे तोहर बेटा केलकै सएह सएह इहो केलकै, ओहो अपना घरवाली के बात पर ससुरारि भऽ गेल तऽ भऽ सकै इहो भगतै। हमर घर के बिगाड़े में, हमरा बेटा के बिगाड़े में तोहर बेटा के हाथ है आ तोरा की बीत है से तऽ सब हम देखै छियै। आ हमरो बुझाइए लक्षण क्रम से जे हमरो साथ वएह घटना घटतै जे तोरा संगे घटे है। ओ बुझा गेल, घर घर देखा एके लेखा। ला ठीके है, ला हम जाइ छी, हमरा कतौ नीके नहि लगैया। जा जा जा, सबके उएह अथी।